छै से 6 के रातिमे। अहाँके 6 के रातिमे जे छै से अहाँके गाड़ी चोरी भेल? 6 के रातिमे, हँ। अच्छा, ओहि कहिया गाड़ी अहाँके चोरी भेल? 30 तारीख। एहि गाँवमे जे छै से काल्हि खुना जे सझुआर गाँवसँ 8 गो चोरी भेल रहै, ताहिठुमाके वीडियो जे छल हँ ताहिमे अहाँ सबके चर्चा केने रही जे देवराम गाँवमे जे छै से 2-3 टा गाड़ीके चोरी भेलैए। आओर एकटा गाड़ी एहि प्रकारसँ भेलै जे गाड़ीमे पेट्रोल कम रहै, जाहि कारणसँ चोरके भागल नहि भेलै गाड़ी लऽ कऽ, ओ गाड़ीके जे छै से गाछीमे छोड़िकऽ चलि गेल। बाँकी 2टा 3टा गाड़ी जे छै से चोरी भेलै हँ। आ आजुक राति एहिठुमा देवरामसँ बस बगलेमे तकरीबन जे छै से 250-300 मीटर परमे नमती जगह छै, नमती छै, ताहिठुमासँ 3टा साइकिलके चोरी भेलै हँ। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित छी दरभंगा जिला अन्तर्गत बेनीपुर प्रखण्डके देवराम गाँवमे। एहि गाँवमे जे छै से काल्हि खुना जे सझुआर गाँवसँ 8 गो चोरी भेल रहै, ताहिठुमाके वीडियो जे छल हँ ताहिमे अहाँ सबके चर्चा केने रही जे देवराम गाँवमे जे छै से 2-3 टा गाड़ीके चोरी भेलैए। आओर एकटा गाड़ी एहि प्रकारसँ भेलै जे गाड़ीमे पेट्रोल कम रहै, जाहि कारणसँ चोरके भागल नहि भेलै गाड़ी लऽ कऽ, ओ गाड़ीके जे छै से गाछीमे छोड़िकऽ चलि गेल। बाँकी 2टा 3टा गाड़ी जे छै से चोरी भेलै हँ। आ आजुक राति एहिठुमा देवरामसँ बस बगलेमे तकरीबन जे छै से 250-300 मीटर परमे नमती जगह छै, नमती छै, ताहिठुमासँ 3टा साइकिलके चोरी भेलै हँ। मतलब एतेक एक्टिव एखन चोर छै जकर अहाँ अन्दाजा नहि लगा सकै छी। आइसँ 10-12 दिन पहिने जे छै से मौभेट गाँवमे 3टा घरमे चोरी भेल रहै, तकरा बाद सझुआर गाँवमे 3 गो 4 गो घरमे चोरी भेलै, फेर सझुआर गाँवमे जे छै से 8 गो घरमे चोरी भेलै। जाहि दिन सझुआर गाँवमे चोरी भेलैए तही दिना जे छै से देवराम गाँवमे यानि काल्हि खुना एहि गाँवसँ 3-4 टा बाइकके चोरी भेलै हँ। आओर आइ एहिठुमा नमतीसँ जे छै से 2-3 टा साइकिलके चोरी भेलै। मतलब चोर जे छै से आखिर एतेक चोर कतऽसँ आबि गेलै हँ, सोचैके बात छै एगो। आओर प्रशासन एहिठुमा जे छै से जहन ग्रामीण सबसँ पता चलल हँ तऽ प्रशासन एहिठुमा जे छै से इन्क्वायरियोके लेल, जाँचोके लेल नहि एलखिन यऽ जे गाड़ी अहाँके कतऽ रहए, की केना रहए। जिनकर सबके गाड़ी चोरी भेलैए हमसब हुनका सङ्गे बातचीत करै छी। देखा रहल यऽ इएह घर छी और एही जगह ई जे ग्रिल अहाँके देखा रहल यऽ, एहि ग्रिल के अंदर में जे छै से गाड़ी छलैया राखल। ग्रिल के बाहर एतऽ। अच्छा, एहिठुमा छलै। अहाँके की नाम भऽ गेल? गोविंद मोहन ठाकुर। कहिया गाड़ी अहाँके चोरी भेल? 30 तारीख। प्रशासन के, पुलिस के जानकारी देलियै? पुलिस के 30 तारीख के देलियै जानकारी आ ओ 3 तारीख के एफ I R दर्ज केलक, लेकिन तैयो किछु नहि। मतलब एही जगह पर मे गाड़ी? हाँ हाँ। रातिो के एहिठमा रहै छलै? एते सब दिन, जहिया से लेलियै तहिया से एते। सोचि सकै छियै, कहला 4 साल से एहिठमा गाड़ी, यानी गाड़ी जहिया से लेलखिन या गाड़ी जे छै से ई दलान छियै, एहिठमा ई सुतैत हेथिन या बैसैत हेथिन और बाहर मे गाड़ी लागल रहै छलै हन। और 4 साल से गाड़ी लागल रहै, किछु नहि भेलै हन। लेकिन एखन लागल रहै, बुझि गेलियै? एतऽ 3 गो, एगो गाड़ी एतऽ रहै, 2 गो गाड़ी ओतऽ रहै, ताहिमे से हमर गाड़ी उठा कऽ लऽ कऽ लऽ गेलै। ओ 2 गो गाड़ीके छोड़ि देलकै, ई एकटा गाड़ी उठा लेलकै। हाँ हाँ। कमालके चोरी एखन जे छै से भऽ रहल छै और चोर सब एतेक एक्टिव भऽ गेल छै जे कतहुसँ आयल और सामान लेलक और सीधा गायब भऽ गेल। विशेष एखन देखल जा रहल छै जे घर, जे घरमे चोरी भऽ रहल छै ताहि घरसँ गहना, बाहरसँ मोटरसाइकिल आओर साइकिल, ई सब चीज पर विशेष टारगेट कऽ कऽ एखन एहि चीजके चोरी कयल जा रहल छै। जतेक दर्शक देख रहल छी सब गोटासँ आग्रह करब जे सतर्क रहू और अपन सामान पर में विशेष ध्यान देने रहियो। रातिके जखन अहाँ सुतै छी तखनो ध्यान देने रही। पुलिस कोनो प्रकारके आश्वासन देलक हँ जे हम एकर जे छै से एते दिन या एते दिनके भीतर खोजि कऽ आनि दै किछु किछु नहि, कोनो आश्वासन नहि। खाली रिपोर्ट लिख लेला जे हँ? हाँ, रिपोर्ट लिख लेलक, भऽ गेलै। तकर बाद से जाँचो करै लए नहि आयल हन कहियो एखन तक एहि जगह पर, जाँचो कर देखैयो के लेल एको दिन नहि। बड़ी कमालके जे छै से प्रशासनिक व्यवस्था छै और ओहि प्रशासनिक व्यवस्थामे हमसब रहि रहल छी। ई देखा रहल यऽ सामने मुख्य सड़क छै जे देवराम और हरिपुरके जोड़ै छै, संग संग नमती ई लोलबा चौक परमे सेहो निकलै छै। ई ओ मुख्य सड़क छियै और ओहि सड़कसँ एकटा गली अन्दर एलैए जाहिमे घर छै, 3-4 टा एहिठमा घर छै और एहिठमा जे छै से 3टा कहबे केलथि यऽ 3टा गाड़ी रहै एहि जगह परमे और 3टा गाड़ीमे सँ 2टा गाड़ी एहिठमा रहलै और एकटा गाड़ी जे छै से चोरी भऽ गेलै। बाँकी आओर जे छै से आओर जिनकर जिनकर गाड़ी चोरी भेलनि या हुनको सबसँ हमसब बातचीत करब जे प्रशासनके तरफसँ की पहल एखन तक भेलैए, प्रशासन जे छै से ओकर जाँचमे लागल छथि कि नहि लागल छथि, की कऽ रहला हँ, सभटा चीज देखाबैके प्रयास करब। चूँकि एखन चोरीके मामला सभसँ अधिक बेनीपुर ब्लॉकसँ आबि रहल यऽ। हमरा सबके बेनीपुर प्रखण्डसँ लगातार हमरा सबके चोरीके जे छै से बेर बेर मामला आबि रहल यऽ आओर पछिला 15सँ 20 दिनमे जे छै से तकरीबन 50सँ 60 जगह चोरी भेलै हँ। 15-20 दिनमे 50सँ 60 टा घरमे, 60 जगह परमे चोरी भेलैए। आब अहाँ अन्दाजा कऽ सकै छी। तकर बावजूद जे छै से प्रशासन सिर्फ टहलैके लेल गाड़ी भेटल छै, गाड़ीसँ कखनो काल घुमैके लेल आबै छथि। मुख्य जे गस्ती रातिके हेबाक चाही से नहि होइ छै। आओर हमसब बातचीत करै छी आओर जिनकर जिनकर गाड़ी चोरी भेलै हँ से देखाबैके प्रयास करै छी। दोसर जगह पर मे आयल छी जाहिठमा हालमे जे छै से काल्हि परसूमे चोरी भेलैए। 10 दिन पहिने जे बाइक चोरी भेलै हुनकासँ एखन बातचीत केबे केलहुँ, देखबे केलियै, कहबे केला जे प्रशासन एहिपर मे कोनो जे छै से तकिहाइत नहि कऽ रहल छै। आओर ई एखन देखा रहल छी जे ई मड़बा जे छै, एहि मड़बापर मे रातिके गाड़ी लागल रहै छलै। ई एखन जे गायके बच्चा देखा रहल यऽ ताहि जगहपर मे मोटरसाइकिल लगायल जाइ छलै आओर एहिठमासँ उतारल गेलैए गाड़ी। आब सोचि सकै छियै जे ई ई जे छै से ई घटना कहिया, ई कहिया चोरी भेल हन ई गाड़ी? वला जे छै से 6 के रातिमे। अहाँके 6 के रातिमे जे छै से अहाँके गाड़ी चोरी भेल? 6 के रातिमे, हँ। अच्छा, ओहि कालीमे अहाँ सब सुतल रहियै घरमे? लगभग कते बजे आयल हैत चोर? 12-11 बजे तक तऽ हमसब जगले रहियै, तकर बाद आयल। तखन तक नहि आयल रहै? नहि नहि, तकर बाद आयल हेतै। अच्छा, आ एकर आवेदन मानि लिअ पुलिसके देने हेबै तऽ ओ की कहलक हँ? ओ किछु नहि, अपन आवेदन राखि लेलक सरिया कऽ। बस, आओर किछु नहि? एखन तक देखैयो लए एलैए? नहि, रिसीविंग हमरा दऽ देलक एगो पुर्जी। तकर बाद जे छै से खोज केलियै या जे मानि लिअ किछु भेटलैए कि नहि, या किछु पता चलल हन एहन प्रकार? 24 घंटाके बाद खोज करब, 48 घंटाके बाद। कमालके बात छै ने जे प्रशासनके एखन तक जे छै से एहि बातके भनक तक नहि लगलैए जे चोरके छै। 48 घंटा बीत गेलै हन एकटा घटनाके, दोसर घटनाके जे छै से आइ 7-8 दिन बीत गेलै हन आओर चोरी एतेक अधिक भऽ रहल छै से अहाँ सबके आइ दिन जे छै से विभिन्न समाचार, जरूरी नहि छै जे मानि लिअ सब जगह हम पहुँचते छियै, बहुत एहन जगह रहै छै जे हमरा सब छुटियो जाइ छै, लेकिन विभिन्न समाचारके माध्यमसँ हमरा सबके देखबाक लेल भेटैए, चाहे ओ सोशल मीडिया होइ या दैनिक अखबार होइ, एहि सबके माध्यमसँ देखबाक लेल हमरा भेटैए जे अपना बहेड़ा थाना क्षेत्र होइ या कोनो भी क्षेत्र होइ, प्रत्येक थाना क्षेत्रमे जे छै से प्रतिदिन चोरीके जे छै से एकटा घटना रहै छै आओर तकर बावजूद जे छै से प्रशासन सबके हाथ किछु नहि लागि रहल छै। आखिर की की बात छै? प्रश्न चिन्ह जे छै से पुलिस परमे खड़ा भऽ जाइ छै कि नहि भऽ जाइ छै जे आखिर की भऽ रहल छै? कई प्रकारके प्रशासनिक व्यवस्था छै गाँवमे, मानि लिअ जे ई जे क्षेत्र छै, एहि क्षेत्रमे कई प्रकारके प्रशासनिक व्यवस्था छै। सवाल तऽ जायज उठि उठल जा रहल छै। सोचि सकै छियै जे एकटा साधारण आदमी जे मानि लिअ भरि दिन मेहनत कऽ कऽ कमाइ छथिन, ओ गाड़ीसँ जे छै से सभ जगह जाइ छथिन, चाहे जे जाहि प्रकारके काज कारबार करैत हेथिन, गाड़ीमे अहाँ, हमरा पता चलल हँ जे अहाँके गाड़ीमे बहुत रास जे छै से कागजात रहै। हँ, एल I C सम्बन्धी आओरो दोसरो सम्बन्धी अहाँके कागज ओहिमे, कलेक्शनके 25,000 टाका। मतलब सबटा गाड़ीके डिक्कीमे छल? डिक्कीमे छलै हन। आब सब दिन निकालनाइ, बाहर केनाइ, निकालनाइ, कखनो लोक भूल चूकमे रहिए जाइ छै। ओ उएह दिन भूल चूक भेलै आ उएह दिन गाड़ियो चोरी? हँ हँ हँ, कहियो कहियो छुटि गेल, कहियो कहियो अपन। कमालके बात छै, सुनबे केलिए जे कागजातके कारणसँ ई बहुत परेशान छथि। हमसब प्रशासनसँ इएह आग्रह करब जे एहि प्रकारके जे सीरियल चोर यऽ, चूँकि सीरियले चोरी एखन भऽ रहल छै, आइ ओहि गाँवमे, काल्हि ओहि गाँवमे, परसू ओहि गाँवमे, जे लगातार सीरियल चोरी भऽ रहल छै, प्रशासन जाहि प्रकारसँ होइ पूरा तैयार हुए, अन्यथा आम पब्लिकके जे छै से ओ पहिलुका सिस्टम शुरू कऽ दे। गाँवमे जे छै से गली गलीमे कोतवाल टहलतै, कहतै जागते रहो, लोक तऽ बुझतै जे हँ पुलिस नामके चीज छै। एखन तऽ सेहो नहि पता चलि रहल छै। एखन तऽ मानि लिअ प्रशासन एखन बुझा रहल यऽ अहाँके जे प्रशासन छै? एको पाइ नहि, एको एहि पाइ। प्रशासन परमे की आस करतै लोक? कोनो कोनो आस नहि। आओर उल्टले बुझबै छै जे बंद घर में काहे नहीं रखते हैं गाड़ी। अब समय 10 बाय 12 का रूम रहता है, उसमें गाड़ी भी रखें आ चार चक्का रहेगा वो भी रखेंगे। आब सोचि लियौ, प्रशासन ई मतलब पुलिस अहाँके जहन ई अथी के लिए तखन अहाँके कहलक जे बंद घर में काहे नहीं? काहे नहीं रखते हैं, बाहर में काहे रखते हैं जो लेके चला गया। कमालके बात छै एहि प्रकारके। आओर माननीय जे क्षेत्रीय नेता सब छी, हुनका सबसँ सेहो आग्रह करब जे मानि लिअ अपना अपना क्षेत्रमे सब आदमीके एहि परमे जागरूक करू। चूँकि ई एक जगहके नहि, लगातार जे छै से घटना बढ़िए रहल छै, कम नहि भऽ रहल छै, बढ़ि रहल छै। जनप्रतिनिधिसँ आग्रह करब जे मानि लिअ जे अहाँके आदमी सब छथि, हुनका माध्यमसँ अपना अपना क्षेत्रमे सेहो एहि चीजके सूचित करी। आओर जे कनिक पैघ जेना विधायक जी सब आओर सांसद जी सब छी, हुनका सबसँ आग्रह करब जे कमसँ कम थाना परमे एक्शन लिअ, थाना परमे एक्शन लिअ। अगर पुलिस सहीसँ काज करतै तऽ चोरी केनाइ असम्भव छै क्षेत्रमे। एहि सभटा चीजपर मे विशेष निगरानी राखै जाइ जाउ। आओर जे गोटा वीडियोके देख रहल छी, ओ अपन सामानके सुरक्षित करू आ सतर्क रहू। चूँकि एहि प्रकार जाहि प्रकारसँ प्रशासनके एखन रवैया देखबाक लेल हमरा सबके भेट रहल यऽ, ताहिमे हमसब आस नहि करब जे आब चोरके प्रशासन पकड़बो करथिन कि नहि पकड़थिन। लेकिन हम अहाँ सब गोटा जे आम आदमी छी, से सब गोटा सतर्क रहू, तखने टा अहाँके जे छै से अहाँके जे सम्पत्ति यऽ, अहाँके घर यऽ, अहाँके गाड़ी यऽ, एकर रक्षा भऽ सकत। इएह आग्रह करब। आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लेब, ताकि सब आदमी एहि प्रकारसँ जागरूक होथि। धन्यवाद।